नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। मधेसी के अपमान करवाला टेलीविजन आ कार्यक्रम प्रस्तोता के कार्रवाई के मांग। 25 गोटे नया कोरोना संक्रमित भेटल। एखन धरि नेपाल में 45 गोटे इलाज बाद घर घुरल। क्वारंटाइन स्थल में रहल 5 गोटे कोरोना संक्रमण पुष्टि भेला बाद क्वारंटाइन के सील कयल गेल। नया नक्शा लिम्पुआधुरा, लिपुलेख आ कालापानी संगे गुंजी, नाबी, गुट्टी लगायत क्षेत्र के समेटने मंत्री अर्याल के कहब। आ कोरोना वायरस मृतक संख्या 3,25,509 पहुंचल। भारत में 3,316 गोटे के मृत्यु। आप समाचार विस्तार में। मधेसी के अपमानित करवला टेलीविजन आ एकर कार्यक्रम प्रस्तोता के कार्रवाई के मांग कयल गेल अछि। कृषि टेलीविजन से मंगल दिन प्रसारित एक कार्यक्रम मधेसी के अपमानित करवला संवाद प्रसारण कयल गेल। प्रति प्रदेश 2 क मुख्य न्यायाधिवक्ता कार्यालय के विभिन्न दल सहित आपत्ति जनबैत कार्रवाई के मांग केलक अछि। मधेसी वर्ग के खिल्ली उड़ाओल गेल, मधेसी समुदाय के अपमानित कयल गेल उपराग आयल कहैत एहि कार्यक्रम के संलग्न के कार्रवाई कर मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा मांग केने अछि। ओ नेपालक संविधान में कोनो किसिम के धर्म, वर्ग, जात, जाति, संप्रदाय आ भाषा के आधार में नेपाली बीच के संबंध बिगड़बाक काज दंडनीय रहबाक व्यवस्था रहल अछि। झा संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के पत्र लिखैत कार्रवाई के मांग केने अछि। एहि बीच डॉक्टर सिक्के राउत के नेतृत्व जनमत पार्टी निकट जनमत विद्यार्थी संघ सो विज्ञप्ति निकालि कऽ कार्रवाई के मांग केलक अछि। मधेसी ऊपर कयल गेल व्यंग्य में असहनीय रहल कहैत कार्रवाई के लेल प्रेस काउंसिल नेपाल संघ सेहो मांग केने अछि। संघ विरोध के कार्यक्रम सेहो सार्वजनिक केने अछि। रूपन्देही के न्यायालय में रहल क्रिमिसन अस्पताल में इलाजरत गुलमी के कोरोना संक्रमित की मृत्यु भेल समाचार स्वास्थ्य मंत्रालय खंडन केलक अछि। अस्पताल में इलाजरत संक्रमित की मृत्यु भेल विभिन्न संचार माध्यम आ सामाजिक संजाल में आयल समाचार मंत्रालय के खंडन केने अछि। मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर विकास देवकोटा संक्रमित एखन भेंटिलेटर में राखि कऽ इलाज भऽ रहल बतौलनि। एहिसँ पहिने सेहो संचार माध्यम सभमे विभिन्न बात सब आयल कहैत ओ संवेदनशील घड़ी में समाचार प्रकाशन आ प्रसारण करैत आधिकारिक सूचना के आधार मानऽ सेहो आग्रह केलनि। जो आफै स्वेच्छाले सो परीक्षण गराउन चाहनुहुन्छ त्यस्ता व्यक्तिहरू जो लाइनमा बस्न चाहनुहुन्न, जसलाई छिटो यो परीक्षण गर्ने चाहना छ, जसको इच्छा छ परीक्षण गराउने, त्यस्ता व्यक्तिहरूलाई त्यस्ता सार्वजनिक पब्लिक हस्पिटलहरूमा गएर त्यो टेस्ट गराउने, पिसिआर विधिबाट गराउने टेस्ट चाहिँ खुल्ला गरिएको छ। तर त्यो विधिबाट गरिने परीक्षणको शुल्क मन्त्रालयले एकरूपता हुने गरी तय गर्ने नै छ। प्रयोगशाला कस्तो हुने, शुल्क कति लाग्ने र सुरक्षा प्रबन्ध र अन्य प्रबन्धहरू कसरी व्यवस्थापन गर्ने विषयमा हामीले छिट्टै निर्णय गर्नेछौँ र त्यो निर्णय पश्चात यो लागू हुनेछ। हिजोको हामीले अपडेटमा त्यसको नीतिगत निर्णय भएको कुरा यहाँहरूलाई प्रसारण गरेका थियौँ। त्यो सूचना बाहेक अन्य अर्थ लाग्ने गरी विभिन्न हिसाबले त्यसको मूल्य 15,000 सम्म हुन सक्ने आदि कुराहरू प्रसारण प्रकाशन भएकोमा स्वास्थ्य तथा जनसङ्ख्या मन्त्रालयको गम्भीर ध्यानाकर्षण भएको कुरा यहाँहरूलाई जनाउँदै यस्तो खाले भ्रमित समाचारहरू प्रकाशन नगरिदिनु हुन अनुरोध समेत गर्दछौँ। मंत्रालय के अनुसार बुध दिन 25 गोटे नया कोरोना संक्रमित भेटल अछि। 18 गोटे पुरुष आ 7 गोटे महिला संक्रमित भेटल अछि। बाँकी के नरैनापुर में 5 आ खजुरी गाउँपालिका में 1 गोटे के संक्रमण देखल गेल अछि। तहिना नवलपरासी में 1, कपिलवस्तु में 13 आ धनकुटा में 5 गोटे में संक्रमण देखल गेल बतौलनि अछि। एहि संगे नेपाल में संक्रमित के संख्या 427 पहुंचल अछि। बुध दिन 8 गोटे कोरोना संक्रमित इलाज बाद निक भऽ कऽ घर घुरल अछि। कोशी अस्पताल में इलाजरत उदयपुर में रहल 8 गोटे पुरुष सब डिस्चार्ज भेल अछि। ओ सब 29 से 33 दिन धरि में अस्पताल में इलाजरत रहल छल। एखन धरि नेपाल में 45 गोटे संक्रमित निक भऽ कऽ घर घुरल प्रवक्ता देवकोटा बतौलनि अछि। मध्ये 15 जना रेड जोनमा पर्नुभएको छ, यानि कि उहाँहरू सम्भावित सङ्क्रमितहरू हुन सक्नुहुन्छ। यसरी कुल सम्भावित सङ्क्रमितको सङ्ख्या हालसम्म यो एप्लिकेसनबाट आएको विवरण अनुसार 427 रहेको छ। कोशी अस्पतालमा रहेका उदयपुर जिल्लाका 8 जना पुरुषहरूको पीसीआर प्रविधिबाट नेगेटिभ परीक्षणको नतिजा आए पश्चात 29 देखि 33औं दिनसम्म अस्पतालमा रही उपचारमा रहनुभएको उहाँहरू डिस्चार्ज हुनुभएको छ। यसरी हालसम्म डिस्चार्ज हुने व्यक्तिहरूको सङ्ख्या 45 पुगेको छ। बुध दिन धरि पीसीआर विधि से 35,494 टा नमूना परीक्षण भेल अछि। आरटी विधि से 75,072 टा परीक्षण भेल ओ बतौलनि अछि। पछिला 24 घंटा में पीसीआर विधि से 2,488 आ आरटी विधि से 3,610 टा आरटी परीक्षण भेल अछि। प्रदेश नंबर 1 में 9,622, प्रदेश नंबर 2 में 6,234 आ बागमती प्रदेश में 15,731 गोटे के आरटी परीक्षण भेल अछि। तहिना गंडकी प्रदेश में 7,018, प्रदेश नंबर 5 में 9,739, कर्णाली प्रदेश में 7,634 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 19,094 टा आरटी परीक्षण भेल ओ बतौलनि अछि। 304, प्रदेश नम्बर 2 मा 4,144, बागमती प्रदेशमा 353, गण्डकी प्रदेशमा 466, प्रदेश नम्बर 5 मा 14,262, कर्णाली प्रदेशमा 764 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 1,909 जना गरी कुल 23,202 जना क्वारेन्टाइनमा रहनुभयो। प्रदेश नंबर 5 में 14,262 क देशभर में 23,202 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। मंत्रालय के स्वेच्छा पीसीआर परीक्षण कराबऽ चाहवला व्यक्ति सबके लेल एखन धरि शुल्क निर्धारण नहि भेल जनौलक अछि। सरकारी तथा सामुदायिक अस्पताल तोकायल दर रेट में परीक्षण कराबऽ पेबाक नीतिगत निर्णय एखन धरि शुल्क निर्धारण नहि भेल प्रवक्ता देवकोटा बतौलनि अछि। संक्रमित के संख्या बढ़ि रहल कोरोना के पीसीआर परीक्षण के दायरा बढ़ाबऽ एहन निर्णय कयल गेल ओ बतौलनि अछि। धनुषा के गंगुली में रहल क्वारेंटाइन के सील कयल गेल अछि। धनुषा के नगराइन नगरपालिका में रहल क्वारेंटाइन स्थल में रहल 5 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेला बाद क्वारेंटाइन के सील कयल गेल अछि। एक सप्ताह अवधि में 5 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेला बाद क्वारेंटाइन के सील कयल गेल प्रादेशिक क्वारेंटाइन के गंगुली के संयोजक संतोष ठाकुर जानकारी देलनि अछि। प्रादेशिक क्वारेंटाइन में भारत, बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली सब प्रहरी के नुका कऽ नेपाल प्रवेश कयने सभक क्वारेंटाइन में राखने अछि, जाहिमे 5 गोटे एक सप्ताह भीतर कोरोना पॉजिटिव पौने अछि। क्वारेंटाइन में रहल सबके में से जेठ 3 गते 1 गोटे, जेठ 4 गते 2 गोटे आ जेठ 6 गते 2 गोटे में कऽ कऽ 5 गोटे कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि क्वारेंटाइन स्थल के नेपाली सेना के सहयोग में सील कयल गेल क्वारेंटाइन के स्थल संयोजक संतोष ठाकुर जनौलक अछि। क्वारेंटाइन के सील कयला बाद एहि क्वारेंटाइन में रहल 48 गोटे में से केकरो सेहो बाहर जाय नहि देबाक आ नया व्यक्ति के समेत नहि रखबाक संयोजक ठाकुर के कहब अछि। 120 बेड संख्या रहल एहि क्वारेंटाइन के एखन धरि 220 गोटे के राखने अछि, जाहिमे से 5 गोटे संक्रमित प्रादेशिक अस्पताल के जनकपुर धाम में भर्ना कयल गेल अछि। सरकार लिम्पुआधुरा सहित के नेपालक अधावधि के नक्शा सार्वजनिक कयलक अछि। मंगल दिन भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरीबी निवारण मंत्रालय नया नक्शा सार्वजनिक कयलक अछि। जेठ 5 गते मंत्री परिषद के बैसार स्वीकृति कयने नक्शा मंत्री पद्मा अर्याल सार्वजनिक कयलनि अछि। नया नक्शा में लिम्पुआधुरा, लिपुलेख आ कालापानी संग गुंजी, नावी आ गुट्टी क्षेत्र के लगायत सो समेटने मंत्री अर्यालक कहब अछि। सार्वभौम सत्ता र अखण्डता अक्षुण्ण राख्न देशको सिमानाको स्पष्ट अभिलेख महत्त्वपूर्ण हुने र सोको लागि देशको सम्पूर्ण भूभाग स्पष्टसँग देखिने नक्सा प्रकाशन गरी प्रचलनमा ल्याउन अत्यन्त आवश्यक रहेको सन्दर्भमा विगतमा नेपालको नक्सामा छुट्याइएका गुन्जी, नाभी, कुटी लगायतका भूभाग समेटी ती भूभाग समेत देशको सीमाभित्र पर्ने गरी तथा काली नदीको उद्गम स्थल लिम्पियाधुरासम्म नक्सामा देखिने गरी नेपालको अद्यावधिक राजनीतिक र प्रशासनिक नक्सा तयार गरी प्रकाशन गर्ने निर्णय भएबाट नेपाल सरकार आफ्नो राष्ट्रियता र सम्प्रभुताको रक्षा गर्न प्रतिबद्ध रहेको पुनः प्रमाणित भएको छ। राष्ट्रियता आ संप्रभुता के रक्षा के लेल नेपाल सरकार प्रतिबद्ध रहल कहैत मंत्री अर्याल नेपालक एहि कदम के भारत सो सकारात्मक रूप में लेबाक विश्वास व्यक्त कयलनि अछि। नेपाल संग उपलब्ध प्रमाण आ तथ्य देखौने रास्ता में सब दिन आगाँ बढ़बाक ओ बतौलनि अछि। नेपालक सम्पूर्ण भूमि समेटने नक्शा सार्वजनिक होब सिंगो नेपाली सबके लेल ऐतिहासिक सुखद क्षण भेल ओ बतौलनि अछि। द्विपक्षीय वार्ता र कूटनीतिक प्रयास मार्फत समस्याको समाधान गर्न प्रतिबद्ध छौँ। मित्र राष्ट्र भारतले पनि सकारात्मक रूपमा लिनेछ भन्ने विश्वास लिएका छौँ। अद्यावधि राजनीतिक प्रशासनिक संस्करणको नक्सा छिट्टै वेबसाइटमा हार्ड कपी दुवैमा प्रकाशनमा ल्याइनेछ। अब उपरान्त नेपालको नक्सा प्रयोग भएका सबै सरकारी दस्तावेज एवं पाठ्यपुस्तकहरूमा नयाँ संस्मरण बमोजिमका नक्साहरू प्रयोग गरिनेछ। नक्शा सार्वजनिक कार्यक्रम मंत्री अर्याल नयाँ नक्शा सार्वजनिक भेला बाद विश्व में नेपालक मानचित्र नेपाली के मान आ नेपाली के मन बदलने समेत बतौलनि अछि। सार्वजनिक कयल गेल राजनीतिक तथा प्रशासनिक नक्शा में 753 टा स्थानीय तह, 7 टा प्रदेश आ अंतर्राष्ट्रीय सीमा में समेत समेटायल अछि। सरकार नेपाल आ नेपाली के सिर झुकऽ नहि देबाक कहैत नक्शा प्रयोग हेबाक सम्पूर्ण सरकारी दस्तावेज आ पाठ्यपुस्तक में नयाँ नक्शा प्रयोग करऽ सो मंत्री अर्यालक आग्रह कयलनि अछि। राष्ट्रिय सभा बैसारा के शून्य समय में सांसद सब विभिन्न विषय में सरकारक ध्यान आकर्षण करौलक अछि। कोरोना संक्रमित संग दीर्घ रोगी आओर बीमारी सबके इलाज होब नहि सकल, पर्याप्त पूर्वाधार नहि भेल आ विदेश में अलपत्र पड़ल के नेपाली आनल जेबाक लगायत के विषय में सांसद सब सरकारक ध्यान आकर्षण करौलक अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के सांसद नंदा चपाई कोरोना संक्रमित बीमार आ दीर्घ रोगी तथा गर्भवती महिला के चेक जांच के एकटा ठाम में भऽ रहल बतौलनि अछि। कोरोना संक्रमित के इलाजक लेल फरक आ आओर बीमारी सब के लेल फरक अस्पताल निर्माण में ध्यान देबऽ ओ आग्रह कयलनि अछि। सुविधा युक्त ठाम में संक्रमित व्यक्ति आ गर्भवती महिला के इलाज करऽ वाला अस्पताल फरक भेलो पर बहुत प्रदेश सब में दुनू योजना के लेल एकटा अस्पताल रहल दिस ओ सरकारक ध्यान आकर्षण करौलनि अछि। को कारण अन्य प्रदेशमा पनि अन्य प्रयोजनको लागि बनाइएका भवनलाई प्रयोग गरी स्वास्थ्य जाँचमा जनतालाई सुविधा होस्। नेपाली कांग्रेसक सांसद प्रकाश पंथी 2020 में 20 लाख पर्यटक अनबाक लक्ष्य राखने सरकार विदेश में संकट में रहल नागरिक सबके नीक स्वदेश आन नहि सकल बतौलनि अछि। 8 या 10 लाख नेपाली सब विदेश में तड़पि रहल अछि, ओ सबके प्राथमिकता के आधार में उदार कर आवश्यकता रहल कहैत ओ बतौलनि रूपमा बनाऊ र पूर्व राष्ट्र सेवक कर्मचारीहरूलाई समेत प्रयोग गर्नेहरूलाई पनि बस लगायत निजी क्षेत्रको सहकार्यमा उद्धार गरौँ। सरकारले आफ्नो लगानी गर्ने यतातिर हो, यत्तिकै बस्नुभन्दा हवाई सेवा, होटल र बसहरूले पनि काम पाउँदछन्। लकडाउनले यति गर्न रोक्दैन। समस्यामा परेका जनतालाई राज्यले अभिभावक भएको अनुभूति होस्। नेकपा सांसद मायाप्रसाद शर्मा द्वन्द्वकालीन समय नोकरी घुमाउने शिक्षक सबके उचित क्षतिपूर्ति के व्यवस्था कर मांग केलनि अछि। शांति प्रक्रिया संग जुड़ल विषय भेला से सरकार पूर्व नहाली आ क्षतिपूर्ति के लेल बजट छुटियाओल जेबाक ओ बतौलनि अछि। सांसद सब देश बाहर समस्या में पड़ल सबके उदार कऽ के पीसीआर परीक्षण के दायरा बढ़ाबऽ मांग केलक अछि। राष्ट्रीय सभा के बैसार में विशेष समय में सांसद सब परीक्षण के बढ़ाओल जेबाक, विदेश में अलपत्र पड़ल नेपाली सबके उदार कयल जेबाक, संपूर्ण प्रदेश में आवश्यक स्वास्थ्य उपकरण के उचित व्यवस्था करऽ मांग केने अछि। सांसद हरिराम चौधरी सुदूरपश्चिम के स्वास्थ्य सेवा के अवस्था दयनीय रहल बतौलनि अछि। एखन संक्रमित नहि भेलो पर भारत से रोजगारी गुमौने नागरिक सबके नुका कऽ घुरबाक क्रम नहि रोकायल से समस्या होब सकबाक ओ बतौलनि अछि। प्रदेश भरि 5-6 टा मात्रे आईसीयू सहित के वेंटिलेटर भेलो पर ई पर्याप्त नहि भेल ओ बतौलनि अछि। प्रदेश में कोरोना के मात्रे बीमार नहि भऽ कऽ आओर बीमारी सबके सो समस्या रहल ओ बतौलनि अछि। प्रदेश में पीसीआर परीक्षण के दायरा बढ़ाबऽ आग्रह केलनि अछि। भए पनि अबको दिनहरूमा थुप्रै समस्याहरू आउन सक्ने सम्भावनालाई मध्यनजर गरेर अहिले ती ठाउँहरूमा खास गरेर हामीले चाहिँ ती क्षेत्रहरू सबैतिर चाहिँ बुझ्दै जाँदा र हामीलाई दिएको सुझाव सल्लाहका आधारमा त्यो ठाउँमा सबभन्दा अगाडि चाहिँ हस्पिटलहरूको ठुलो समस्या छ र कोभिड-19का बिरामी र त्यसपछि गएर नर्मल अन्य बिरामीहरूको अवस्थालाई मध्यनजर गर्ने हो भने त्यो ठाउँमा चाहिँ अहिले सुविधा सम्पन्न हस्पिटलको आवश्यकता ठहरिएको छ। अहिले महेन्द्रनगर र सुप हस्पिटलमा मात्र 2 ठाउँमा चाहिँ होइन आइसियु रहेको अवस्था छ। ती आइसियुमा सुदूरपश्चिम हस्पिटलमा जम्मा 5वटा आइसियु र महाकाली हस्पिटलमा भेन्टिलेटर सहितको आइसियु, त्यसपछि गएर चाहिँ महाकाली हस्पिटलमा एउटा। सांसद जितेन्द्र नारायण देव कोरोना वायरस के विदेश में पत्र पड़ल नागरिक के तत्काल उद्धारक लेल आग्रह केलनि अछि। प्रतिपक्षी दल पूर्वाग्रही ढंग से विदेश में रहल नेपाली मुद्दा उठाबि रहल प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के अभिव्यक्ति खंडन करैत ओ जनता के बचाव पेबाक अधिकार के संरक्षण कर आग्रह केलनि अछि। नेपालीहरूलाई जो नेपालको सरहदभित्र बाहिर हुनुहुन्छ त्यो नेपालीहरूलाई आउन दिनुपर्छ, ल्याउनुपर्छ, सरकारले गरेन भनेर ल्याउन सकेन भन्ने जुन विषय उठाइरहेको छ त्यो पपुलिस्ट हुनको लागि नेपाल सरकारले काम गरेन भनेर आग्रह पूर्ण तरिकाले उठाइराखेको छ भन्ने जुन भनाइ उहाँले हिजो राख्नुभयो त्यो गलत भनाइ उहाँले राख्नु। सामान्य अध्यक्ष महोदय, हाम्रो त्यसमा कुनै आग्रह छैन, सरकारले काम गर्दै नगरेको भन्ने भनाइ पनि हाम्रो होइन। तर हामी खालि के भन्दाखेरि नेपाल सरकारलाई के कुरा गम्भीरता साथ भन्न चाहन्छौँ भन्दाखेरि कि जसरी अन्य सभरेन्टीका विषयहरू नेपालीहरूको लागि आवश्यक छ, महत्त्वपूर्ण छ, त्यसरी नै कन्स्टिट्युसनल इस्युहरू जनताका बाँच्न पाउने अधिकार पनि त्यत्तिकै महत्त्वपूर्ण छ भन्ने कुराको सन्दर्भमा हामीले यो विषयलाई लगातार उठाइराखेका छौँ र मुख्य रूपमा यो विषय। सांसद शेखर कुमार सिंह स्थानीय तहसम्म व्यवस्थित क्वारेंटाइन के संख्या बढ़ावा मांग केलनि अछि। स्थानीय तह सब क्वारेंटाइन में नहीं पठाक भारत से आयल सबके सीमा नाका में झोपड़ी बना कऽ रखबाक ओ बतौलनि अछि। एखन धान आ मकई के रोपाक समय भेला से उन्नत बीउ बिल के मलक समय में व्यवस्थापन कर सेहो ओ मांग केलनि। कानुनी तह मिलाएर यस सरकारसँग पैसा अहिले यो औषधि तहका प्रतिनिधिहरू, स्थानीय प्रशासनहरू आफ्नो जीव ज्यानको बाजी थापेर लागि परिराख्नु भएको छ। उहाँहरूलाई लागेका ठाउँबाट पठाएका पेसेन्ट जो क्वारेन्टाइन आउँछ या आइसोलेसनमा जान्छ उसको उचित जाँचको व्यवस्थापन पनि यथाशीघ्र बढाइदिनु पर्यो। मैले स्वास्थ्य मन्त्रीजीलाई मन्त्रालयमा गएर भेट्नु भएन, राजमन्त्रीजीले आग्रह गरेर आएको छु। दिन सांसद रामनारायण बिडारी सीमा विवाद के विषय में अपना सब बात सब राखि रहल अछि। नेपाल भारत के पूर्वा शासक सबकी गलती के कारण एखनो समस्या अवस्था सृजना भेल कहैत ओ कूटनीतिक माध्यम से समस्या समाधान कयल जेबाक बतौलनि अछि। पूर्व शासक सबके हेलचित्राई के कारण से कूटनीतिक रूप में समस्या पड़बाक, परराष्ट्र नीति में समस्या पड़बाक आ दुनू देशक संबंधित पदाधिकारी के बीच में बातचीत नहि हेबाक स्थिति आबि सकबाक दिवस जल्दिए समाधान करबाक ओ आग्रह कयलनि अछि। चाहिँ अप्ठ्यारो पर्न गएको छ अध्यक्ष महोदय, यो संवेदनशील कुरा छ। यो जसले पाए उसले व्याख्या गर्ने कुरा पनि छैन। भारतका चाहिँ नि प्रहरीले, भारतका सैनिकले, नेपालका चाहिँ नि विभिन्न प्रकारका मान्छेहरूले मन लागि बोल्ने कुरा छैन। यसमा बडो गम्भीरताका पूर्वक बडो सोचेर सम्बन्धित पदाधिकारीले सम्बन्धित ठाउँमा छिटोभन्दा छिटो वार्ता र कूटनैतिक रूपमा विचार गरेर बोल्नुपर्ने छ। हामी स्पष्टताका साथ नेपालले भन्छौँ, अन्तर्राष्ट्रिय कानुन अनुसार, अन्तर्राष्ट्रिय संयुक्त राष्ट्र सङ्घको सिद्धान्त अनुसार हामी संयुक्त राष्ट्र सङ्घको सदस्य दुवै देश भएको हुनाले, असंलग्न परराष्ट्र नीतिमा हामी सदस्य भएको हुनाले, अन्तर्राष्ट्रिय सीमा सम्बन्धीका नीति अनुसार, नदीको सर्वमान्य सिद्धान्त अनुसार अन्तर्राष्ट्रिय कानुनको अधीनमा रहेर तथ्य बिहारी सरकारी गांव गांव में किसान सब के लेल मल बीउ आ कीटनाशक दवाई के व्यवस्था कर मांग केलनि अछि। किसान सबके उत्पादन सरकार गांव से कीन कऽ वितरण कर सकबाक मात्र भारत से तरकारी आनल जेबाक अवस्था के अंत हेबाक ओ बतौलनि अछि। जनता सब लॉकडाउन में रहल समय मंत्री, सांसद आ नेता सब बहुत चलबुल केनाइ से संक्रमण नियंत्रण आ रोकथाम के लेल की कर सकत ओते मात्र काज कर आग्रह केलनि अछि। मैले भने यो कानुन पुगे आदेश गरौँ, त्यसकारण यत्रो सदन चलिराखेको छ। सरकारले कम्तीमा 1000 भन्दा बढी मालवाहक सवारी साधनहरू आफ्नो नियन्त्रणमा, आफ्नो रेखदेखमा, आफ्नो सुरक्षा सहित गाउँ गाउँमा पठाउनु पर्यो। गाउँले जनताले उत्पादन गरेका सम्पूर्ण चिजहरू सहरमा ल्याइदिनु पर्यो। सहरबाट चाहिँ गाउँमा मल, बिउ, कीटनाशक औषधि जो जे चाहिने हो त्यहाँ पुर्याइदिनु पर्यो। तर जनताहरू आवत जावत गर्न रोकिदिनु पर्यो, सरकारले नै गर्नु पर्यो त्यो। त्यो सांसद बिदारी पास वितरण में एखनो कड़ाई कर गृह मंत्रालय के आग्रह केलनि अछि। 2-4 हजार रुपया भेल गुंडा सबके गाड़ी के पास लऽ कऽ चलबाक मुदा जनता के आक्रांत पड़बाक काज नहि कर ओ आग्रह केलनि अछि। नेपाल विशेष सेवा विधेयक 2076 राष्ट्रिय सभा पारित केलक अछि। राष्ट्रिय सभा के आयोजक बैसारक विधान व्यवस्थापन समिति के प्रतिवेदन सहित विधेयक पारित कयने अछि। कानून न्याय तथा संसदीय मामला तुम्भा हाम्फे नेपाल विशेष सेवा के गठन आ संचालन संबंधी कानून के संशोधन आ एकीकरण बनल विधेयक समिति के परामर्श उठल विषय सबके समावेश कयल गेल बतौलनि अछि। देशक सुरक्षा, सार्वभौमिकता, सत्ता, भौगोलिक अखंडता आ नेपाली नागरिक के सुरक्षा संग जुड़ल बात सब समिति में परामर्श भेला से यही के आगा बढ़बैत जाय पर जोर देलनि अछि। नेपाल विशेष सेवा विधेयक 2076 माथि छलफल गरियोस् भन्ने प्रस्ताव पेश गर्दछु। धन्यवाद। मान्य सदस्यहरू, अब म उक्त प्रस्तावलाई निर्णय सचिव आरक्षण गरिएको उक्त छलफलमा बोल्न चाहनुहुने मान्य एहिसँ पहिने विधेयक उपरक परामर्श में सहभागी होइत सांसद प्रमिला कुमारी समिति में भेल परामर्श विपरीत के विधेयक राष्ट्रीय सभा में पेश भेल कहैत आपत्ति जनौलनि अछि। समिति के परामर्श में दफा 15 के उपदफा 1 में संविधान विपरीत संशोधन कयल गेल कहैत आपत्ति जनौलनि अछि। 45% आरक्षण कोटा में आर्थिक, सामाजिक आ राजनीतिक पहुँच नहि भेल मधेसी, आदिवासी, जनजाति, दलित, थारू आ मुस्लिम के लेल छुट्यौलो पर यही कोटा से 10% खस आर्य के लेल छुट्यौने आपत्ति जनौलनि अछि। विपन्न खास आर्य सो आरक्षण पाबऽ पड़य में अपने असहमति नहि भेला पर 45% आरक्षण के कोटा से नहि भऽ कऽ 55% खुल्ला से 4% धरि कटौती कऽ कऽ आरक्षण केनाइ उचित हेबाक ओ त्यो बतौलनि पास अछि। भएपछि त्यसैलाई आधार मानी मात्र नेपाल विशेष सेवा विधेयक पास गर्नु पर्थ्यो। गलत निर्णयलाई पास गर्न यस विधेयकमा हतार भएको हो। विपन्न खस आर्यले पनि आरक्षण पाउनुपर्छ भन्ने कुरामा हाम्रो सहमति छ, तर त्यो 45% आरक्षण कोटाबाट होइन, 55% खुल्लाबाट उहाँहरूको लागि 4% सम्म कटौती गरी आरक्षण गर्नु उचित हुन्थ्यो। किनकि मैले प्रतिनिधि सभाका राज्य व्यवस्था समितिका सभापति मान्य मान्य शशि श्रेष्ठज्यूसँग यस सम्बन्धमा छलफल गर्दा उहाँसँग मैले अनौपचारिक रूपले छलफल गरेको थिएँ। उहाँले के भन्नुभएको थियो भने सांसद कोमल ओली एन में राष्ट्रीय हित की राष्ट्रीय सुरक्षा के बाद सब समेटाइल बतौलनि अछि। एन में टेलीफोन रैपिड कयल जायत समेटाइल अफवाह फैलौने आ बतौलनि अछि। राष्ट्रीय हित विपरीत देशक सार्वभौमिकता, स्वतंत्रता, संविधान विपरीत काज करऽवला सबके परास्त करय एनक आवश्यकता पड़ल ओ बतौलनि अछि। पारित विधेयक आबक प्रतिनिधि सभा में जायत। नया बजेट आबऽवला समय प्रदेश 2 के बीतल आर्थिक वर्ष में सम्पन्न योजना सबके भुगतानी होब नहि सकल विषय पुनः भनाभान भेल अछि। सांसद सब लाइक पड़ल सो उपभोक्ता समिति सब भुगतानी नहि पौला बाद प्रदेश सरकारक मंत्री संघर्ष के नेतृत्व लेबऽ अग्रसर भेल अछि। सरकारक प्रवक्ता समेत रहल आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव अगुवाई में दबाव समिति बनल अछि। समिति में सत्तारूढ़ दल विपक्षी दलक सांसद सब बैसल अछि। बीतल आर्थिक वर्ष में सम्पन्न 742 योजना के करीब 91 करोड़ रुपैया भुगतानी होब नहि सकल अछि। 2076 साल में बैसल अधिकांश प्रदेश सभा बैसार इहे कारण से अवरुद्ध भेल छल। भुगतानी पाओल जेबाक उपभोक्ता समिति के पदाधिकारी मुख्यमंत्री आ मंत्री सबक फोटो में जूता प्रहार से प्रदेश सभा बाहर नाराबाजी समेत कयने छल। एखन कोरोना संक्रमण रोक लॉकडाउन अछि, विरोध के एखन कार्यक्रम कर नहि सकत। यही समय और समस्या में पड़ल उपभोक्ता समिति के पदाधिकारी आ निर्माण सामग्री देने व्यापारी सब के हित के निमित्त मंत्री यादव अग्रसर भेल बतौलनि। ओ सब रकम तुरंत नहि देला पर सरकार बैस रहबाक औचित्य अपने से नहि देखबाक ओ बतौलनि। काज केने पैसा के 1 वर्ष रोकि कऽ अन्याय कयल गेल ओ बतौलनि। उपभोक्ता समिति आ निर्माण सामग्री के यथाशीघ्र भुगतानी दिलाबऽ समन्वयकारी भूमिका के निमित्त दबाव समूह में बैसल ओ बतौलनि। स्वाभिमान, पहिचान, न्याय आ संहिता के लेल लड़बाक सरकार सेहो न्याय देबऽ नहि सकबाक बात बीच रहबाक नैतिकता के माना नहि हेबाक ओ बतौलनि। मंगल दिन बैसार बैसल किछु राज्य मंत्री आ सांसद भुगतानी दिलेबाक संघर्ष समिति के नेता मंत्री यादव के देने छल। समिति में आंतरिक मामला तथा कानून मंत्री राज्य मंत्री सरोज सिंह कुशवाहा, सामाजिक विकास राज्य मंत्री अभिराम शर्मा, प्रमुख प्रतिपक्षी दल कांग्रेस संसदीय दलक नेता राम सरोज यादव, सत्तारूढ़ दल के नेकपा के प्रदेश सांसद शत्रुघ्न महतो आ मंजू यादव सेहो छल। यही समूह प्रदेश सरकार अगिला अखाड़ 1 गते अनबाक नीति तथा कार्यक्रम पारित होबय नहि देबाक धरि दबाव देबाक मनस्थिति में अछि। बीतल वर्ष चालू आर्थिक वर्ष आ नीति तथा कार्यक्रम समेत एहि भुगतानी विवाद के कारण रोकायल छल। सांसद के समझाक नीति तथा कार्यक्रम पारित कराबऽ महंत ठाकुर, महेंद्र राय यादव, शरद सिंह भंडारी लगायत के तत्कालीन राजपा के शीर्ष नेता सबके जनकपुर आबऽ पड़त। कोरोना वायरस कोविड-19 नियंत्रण तथा रोकथाम के लेल सरकार जारी केने लॉकडाउन आइ 58 दिन पहुंचल अछि। बीतल चैत 11 गते से जारी कयल गेल लॉकडाउन के आइ 58 दिन पहुंचल अछि। कोरोना वायरस के संक्रमण बढ़ैत गेला से सरकार लॉकडाउन के आओर कड़ाई करैत गेल अछि। बुधदिन काठमांडू उपत्यका के विभिन्न ठाम में पहुंचला से लॉकडाउन के पालना कयल गेल पौने अछि। मुख्य सड़क सवारी साधन के आगमन न्यून देखल गेल अछि। सुरक्षाकर्मी सवारी चेक जांच के कड़ाई केने अछि। प्रशासन जारी केने पास बिना सवारी चलाबय वाला के प्रहरी नियंत्रण में लऽ कऽ कार्यवाही केने अछि। अति आवश्यक सेवा, ढुवानी सेवा के साधन सब संचालन में आयल अछि। तेना कऽ कऽ स्वास्थ्यकर्मी, सरकारी कर्मचारी, संचारकर्मी लगायत के व्यक्ति के सवारी साधन के सेहो संचालन करऽ देने अछि। उपत्यका के भीतरी सड़क समीप रहल अति आवश्यक उपभोग वस्तु के किछु दोकान सब खुलल देखल गेल अछि। लंबा समय से लॉकडाउन भेला से जनजीवन प्रभावित भेल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 3,25,509 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्वभरि में 50,15,755 पहुंचल अछि। संक्रमित में से 19,69,223 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सँ सबसँ बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में बुध दिन धरि 93,561 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 15,71,328 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी बेलायत में 35,341 गोटे के मृत्यु भेल। तहिना इटली में 32,170 गोटे के जान जा चुकल अछि। तहिना स्पेन में 27,778, फ्रांस में 28,203, बेल्जियम में 9,150 आ ईरान में 7,193 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ कऽ सऊदी अरबिया में 339, यूएई में 227, कतार में 16 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 3,316 पहुंच चुकल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेरसँ। मधेसी के अपमान करावला टेलीविजन आ कार्यक्रम प्रस्तोता के कार्यवाही के मांग। 25 गोटे नया कोरोना संक्रमित भेटल। एखन धरि नेपाल में 45 गोटे इलाज बाद घर घुरल। क्वारेंटाइन स्थान में रहल 5 गोटे कोरोना संक्रमण पुष्टि भेला बाद क्वारेंटाइन के सील कयल गेल। नया नक्शा में लिम्पुआधुरा, लिपुलेख आ कालापानी संगे गुंजी, नाभी, कुट्टी क्षेत्र लगायत के समेटने मंत्री अर्यालक कहब। आ कोरोना वायरस मृतक संख्या 3,25,509 पहुंचल। भारत में 3,316 गोटे की मृत्यु। एखन समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।